धियो पुतो से छै से नहि गाछ से नहि कुछो रहत छै बाड़ी झाड़ी आमो नहि छै से डगर कता छै तोड़ि के के तोड़ै छै नहि तोड़ै छै बेचियो लेतियै तऽ दू पैसा भए जेतै। बाप रे आम तऽ ठीके फड़ल छै आम जे छै से ठीके फड़ल छै ओहिमे तऽ खाइके साइकिलो जाइए रहै देखै छी बाबा हो। हाँ की बात? रामनगर गाम कोई कता छ? हाँ चलि एल, चलि एल, बगलेमे छै, बगलेमे हैया, बगलेमे। ए कोकना के घर कोई कता छ? कोकना के कथा कुटमैत के भाँज में जाइ छी लड़का ओकर कहै छै छै एकटा देखै सुनैमे बड़ नीक छै केना की छ? बाप रे बाप लड़का? हाँ लड़का तऽ हम बड़ी नीक घर भैंस के जाइ छी। हाँ बढ़िया हम अपनो नीके छियै यौ बहुत नीक घर भैंस के जाइ छी बुझियौ तऽ मानऽ पड़त जे लड़का तऽ बड़ी सोली छै। हाँ ओ तऽ कहना रहै तीन भाई के भैयारी छै। हाँ हाँ ठीक मिल गेल मिल गेल छोटका छी छोटका। हाँ आ उ जे छै उ ओकर जेठका पर। हाँ जेठका छै जेल में। जेल में छै? हाँ जेठका छै जेल में लेकिन बड़ी खानदानी घर। हाँ हमरा कहलक बड़ नीक छै घर बर। हाँ से छै बहुत सुंदर छै उ जेठका छै जेल में आ जे दिन से नेपाल में दारू महगा भेलै 5-7 दिन से सब किछु के भाव बढ़ि गेलै ने आ महगा जे भेलै तऽ दारू पियै लए छोड़ि कऽ गाँजा जे पियै छै से मत पूछू। खानदानी आदत छै ओकरा नहि कोनो बात लेकिन बड़ खानदानी घर। खानदानिये छै? बाप रे बाप 4-4 टा भैंस राखने छै 5-5 टा राखने छै ताहिमे मझिला जे छै एक नंबर के चोर से बुझि जाइयो एक नंबर के चोर। हाँ की केना केना छौ भाँज ओकर? हाँ तऽ तीनू भाई तीन किसिम के। तीन किसिम? तीन किसिम के आ बुढ़वा छै से ओहिमे 4 किसिम के। बुढ़वा में कोन कमी कमजोरी? अरे तोरी के नहि बगैर घूस लेने ककरो पंचायतिये नहि करी। कहलकै हमरा पढ़ल लिखल लड़का छै बढ़िया लड़का छै। पढ़ल छै? हाँ पढ़ले लिखले छै 4 बेर देलकै एसएलसी एको बेर पास नहि भेलै। तोरी के एहन लड़का तऽ अहाँ कतऽ भेटत? जाउ जाउ नजदीके मे छै जाउ जेबै? जाउ। हाँ जाउ जाउ। अरे तोरी के मरने जेबै यौ? आब जाय वाला बात रहलै आब कोन चीज रहि गेलै घुरि कऽ हमरा एक गाम में यहाँ नजर एहन सुंदर खानदान घर दुआरि एबरियो मकान बनेलकै या लेकिन छत ढलाई नहि केलक। एहन गलती हम फेर दोहरा के नहि करब। बड़ी भगवान बनि कऽ हमरा यहाँ कहलियै आब एहि गाम हमर नजर नहि। सुनू के जी सुनू। हाँ ना जारी जंगल ना बिगाड़ी बियाह। हाँ ई बात बुझि लियौ बियाह जोड़ा ककरो ककरो लगबै छै हम बेजा नहि ने कहलू यौ यहाँ के अपनो ने बेटी बेटा या हमरा बिगाड़बै यहो के ने बिगाड़ यहाँ तऽ नीके गाप कहलियै। सही दुआरे कहै छी हम अहाँके जे ई जे छै से नहि गड़बड़ यऽ बड़ी खानदानी घर बड़ा सुंदर बहुत बढ़िया। ठीके छै ठीके जते जमीन छै सब लोगे नाम से रजिस्ट्री छै पास काल से। हाँ एकदम ठीके नहि जेबै तऽ? नहि नहि आब हम जाइ छी ओहि गाम दोसर गाम। ठीके केलियै ओहो बात ठीके भेलै। बाप रे बाप मानऽ पड़तै लेकिन इहो हम वएह चोरबा छोड़ा तोड़ि के लए जाइ छै की करै छै बेचिए दै छै गाछिए के बेर हमहूँ जाइ छी।